समस्त मिथिलावासीके गोर लागै छी। आइ अहाँ सब सङ्गे एहन रेसिपी लऽ कऽ एलहुँ हेँ जकर नाम सुनिए कऽ अहाँ सबके मुँहसँ पानि खसऽ लागत, चाहे बच्चा होथि, चाहे बूढ़ होथि, चाहे युवा होथि, सबके ई रेसिपी देख कऽ मुँहमे पानि जरूर आबि जाइ छनि। तऽ चलू एहि रेसिपीके हम बनायब आइ सूजीसँ, सङ्गमे बतायब एकर इमलीवला पानि बनेनाइ आओर आलूवला मसाला सेहो बनेनाइ बतायब। तऽ चलू देर नहि करैत एकर रेसिपी अहाँ सब साथे शेयर करै छी। शेयर करैसँ पहिले अहाँ सबसँ रिक्वेस्ट अइ कि यदि अहाँ हमर पेज फॉलो नहि केने छी तऽ फॉलो जरूर करू, वीडियोके लाइक आओर शेयर केनाइ बिल्कुल नहि बिसरू। तऽ एहिठमा सबसँ पहिले आलूके मसाला बनेबै, तऽ एहिके लेल हम एहिठमा आलूके उबालबै। तऽ ओहि आलूके पहिले हम छील लेबै, एकर खोइया जते छै तकरा अहाँ पीलरके सहायतासँ छील लिअ। तऽ एहि तरहसँ आलूके पहिले धो कऽ साफसँ ओकर बाद एकरा छील लिअ। तऽ देखियौ एहिठमा जे छै से हम आलूके छील लेलियै। आब एकटा कूकर लेबै आ कूकरमे आलूके उसनबै। तऽ एहिके लेल हम एहिमे कूकरमे आलू डालि देबै, छिललाहा आलूके, आओर सङ्गमे जे छै से बूट डालबै, जे चना होइ छै। एकरा हम भरि राति फुला देने छलियैए, आब एहिमे डालि देबै आओर एहिमे सङ्गमे 3टा हरियर मिरचाइ डालबै। एहिसँ बहुत नीक टेस्ट आबै छै। सङ्गमे एतेक पानि डालियौ जतेकमे कि आलू डूबि जाय। तऽ एहिठमा हम 1.5 कप पानि डालबै आओर 1.5 कप पानिमे आलू डूबि जाइ छै। ओहिपर आधा चम्मच नून दऽ कऽ कनि मिक्स कऽ दियौ आओर कूकर बन्द कऽ कऽ 3 सीटी लगा दियौ। जब तक 3 सीटी एहिमे कूकरमे लगेबै तब तक हम एकर डो तैयार कऽ लै छी। तऽ एहिठमा सूजी लेबै, 250 ग्राम सूजी हम एहिठमा लऽ रहल छियै। आओर ढाइ कोनो सूजी लऽ सकै छी, चाहे मोट हुए चाहे मेही हुए, कोनो सूजी अहाँ लऽ लिअ। आ 2 टेबल स्पूनके बराबर गरम तेल डालबै, रिफाइंड ऑयल डालबै। एहिठमा गरम हेबाक चाही, बढ़िआँ गरम हेबाक चाही। आब एकरा एहिमे मिक्स कऽ दियौ, बढ़िआँसँ मिक्स करियौ ताकि जतेक सूजी छै सभमे तेल बढ़िआँसँ मिक्स भऽ जाय। तऽ देखियौ एहि तरहसँ अहाँ हाथसँ मसलि कऽ ओकरा मिक्स करियौ। एक बेर देख लियौ एकरा जे ई हाथसँ बन्धाइ छै कि नहि। बेसी तेल देबयके जरूरत नहि छै, बस 2 चम्मच तेल डालबै आओर एकरा बढ़िआँसँ मिक्स कऽ दियौ। तऽ देखियौ एहिठमा ई हाथसँ बन्धाए लगलै, यानी तेल जे छै से बढ़िआँमे सूजीसँ बढ़िआँसँ मिक्स भऽ गेल छै। आब एहिठमा गरम पानिसँ एकर डो लगेबै। एकरा जे हम सानबै से गरम पानिसँ सानबै। तऽ देखियौ एहिठमा गरम पानिसँ हम एकरा बढ़िआँसँ सानि लै छियै। तऽ ई जे छै से अखन बिखरि रहल छै, चूँकि एहिमे अखन लोच नहि छै, बाइंडिंग बिल्कुल नहि छै, लसगर नहि छै। तऽ आब एकरा एना कऽ कऽ गोलिया कऽ आओर एकरा जे छै से किचन टॉवेलसँ या कोनो कॉटन क्लोथसँ अहाँ झाँपि कऽ 20 मिनटके लेल रेस्ट करै लए छोड़ि दियौ। जब तक आटा रेस्ट करै छै तब तक हम एकटा मसाला तैयार कऽ लै छी, जाहिमे पानिमे यूज करबै आओर आलू मसालामे सेहो यूज करबै। तऽ एहिठमा 1 चम्मच धनिया, 2 चम्मच जीर, 3-4टा लाल मिर्च आ 6-7टा काली मिर्च यानी कि गोलकी हम एहिमे डालि देलियै, मरीच जकरा कहै छियै। आब एकरा भूजि लेबै बढ़िआँसँ आ जहिना ई भुजा जेतै तऽ गैस बन्द केलाके बाद 2 पिंच करीब हम हीङ्ग डालि देबै। हीङ्गोके कनि एहिमे गरम होबऽ देबै, ओकर बाद एकरा प्लेटमे निकालि लेबै। आब एकरा बढ़िआँसँ ठण्डा होबऽ दियौ। ठण्डा भेलाके बाद मिक्सी जारमे एकरा दऽ कऽ कनि मोटगर पीस लिअ। बेसी पातर पीसैके जरूरत नहि छै, कनि मोटगरे पिसेतै। देखियौ एहिठमा कनि मोटगर हम पीस लेलियै, एकरा प्लेटमे हम निकालि लेबै। आब एकरा हम साइडमे रखबै आओर एहिठमा हम पानि पहिले तैयार कऽ लेबै। तऽ पानिके लेल 1 नेबोके बराबर हम इमलीके पानिमे धऽ देने रहियै फूलै लए। ओहिमे आब मिक्सी जारमे देबै, मिरचाइ देबै, आदी देबै, धनियाके पात डण्ठल सहित आओर पुदीनाके पात सेहो डालि देबै एहिमे। आब एकरा बढ़िआँसँ पीस लिअ। तऽ बढ़िआँसँ पीसलाके बाद ई बिल्कुल पेस्ट बनि जायत। तऽ देखियौ एहिठमा पेस्ट बनि चुकल छै। तऽ एकरा कनि एकटा स्टेनरके सहायतासँ छानि लिअ ताकि एहिमे कनि मोटगर डण्टी उण्टी होइ तऽ निकलि जाय। तऽ देखियौ एहिठमा हम एकटा स्टेनरके सहायतासँ एकरा छानि लेबै। आब जे मिक्सीमे लागल छै ई पेस्ट, तऽ ओकरा पानि दऽ कऽ धो कऽ मिक्सीके धो कऽ एहिमे धऽ देबै आ इहो पानिके एहिमे छानि देबै। एकरा अहाँ सब कोन नामसँ जानै छी? गोलगप्पा, पानीपूरी, फुचका, गुपचुप, जरूर लिखब कमेंट सेक्शनमे। तऽ आब एहिठमा एकरा स्टेनरके सहायतासँ एहि पानिके हम बिल्कुल छानि लेबै आ जे एकर वेस्ट बचतै ओकरा हम फेक देबै। तऽ एहिठमा देखियौ हम छानि लेलियै। ई जे बचि गेलैए एकर सिट्ठी, एकरा हम हटा देबै, एकर जरूरत नहि छै, तऽ एकरा अहाँ फेक दियौ। आब देखियौ पानि जे छै से कनि गढ़गर छै। तऽ एहिठमा ठण्डा पानि, बिल्कुल ठण्डा पानि अहाँ एहिमे यूज करै छी। गर्मीके मौसममे बना रहल छियै, नहि तऽ हल्का गुनगुना पानि एकरा अहाँ यूज कऽ सकै छलियै। तऽ एहिठमा गर्मीके मौसम छै एखन, तैँ बिल्कुल चिल्ड वाटर हम एहिमे डालबै। प्योर वाटर डालियौ, जे पियैवला प्यूरिफाइ वाटर होइ छै ओ डालियौ। आब ई जे मसाला तैयार केने रहियै से आधा डालि दियौ, आधा राखि दियौ, आलूमे डालबै। एहिठमा आधा चम्मच काला नमक, आधा चम्मच उजला नमक आओर 1 चम्मच गुड़ डालबै। गुड़ जे छै से बहुत बैलेंस करै छै एकर खटासके आओर एकर स्वादके। साथ एकदम छोट छोट काटल प्याज डालबै, अहूसँ टेस्ट बढ़िआँ आबै छै। आब एहिठमा कनि धनी पात डालबै कटलाहा, आओर सङ्गमे जे छै से आम जे छै काँच आमके छोट छोट टुकड़ा काटि कऽ डालबै आ किछु आमके स्लाइस काटि कऽ डालबै। देखोमे बढ़िआँ लागत आ खाओमे बेसी स्वदगर लागै छै। आब एकरा लुकके आओर बढ़बै दुआरे हम एहिठमा कनि बून्दी डालबै। देखियौ, एहिठमा बून्दी डालि देलियै। लुक एहिसँ बहुत बढ़िआँ आबै छै, खाइयोमे नीक लागै छै। आब देखियौ, पानि बिल्कुल तैयार भऽ गेलै। आलू सेहो एहिठमा उसनि लेने छलियै, तऽ आलूके कूकरसँ निकालि लेने छियै, तऽ आलू आओर चनाके बढ़िआँसँ एहिमे मिक्स कऽ देबै। आ जे 3टा मिरचाइ छलैए जकरा उबालै लए डालने छलियै, से मिरचाइके सेहो हम एहिठमा काटि कऽ डालि देबै। तऽ ई मिरचाइसँ बहुत नीक स्वाद आबै छै एहिके अन्दर। तऽ ई मिरचाइके काटि कऽ एहिमे डालि देलियै। आब ई जे मसाला तैयार कयने छलियै, जकरा आधा पानिमे यूज केलियै, आधा एहिमे यूज करबै, आ 1टा काटल मिरचाइ डालबै, छोट छोट काटल प्याज सेहो एहिमे डालबै, आ सङ्गमे धनी पात जे छै से कटने जे छलियै से डालबै। आ अहूठमा कनि काला नमक डालबै, हाफ छोट चम्मच डालबै। आ एहिठमा ई पानि सेहो डालबै, इमलीवला जे पानि तैयार केलियै से 1 करोचके बराबर एहिमे पानि डालि दियौ। एहिठाम कनि सादा नमक सेहो डालबै, आधा चम्मचके बराबर सादा नमक सेहो डालि देलियै। आब सभटाके मिक्स कऽ दियौ बढ़िआँसँ। कनि गिलगर हेबाक चाही। अगर पानि कम बुझायत तऽ कनि इमलीवला पानि आरो अहाँ एहिमे डालि सकै छी, किएक तऽ कनि एहिमे गील हेबाक चाही। तऽ देखियौ, एहि तरहसँ एकरा मिक्स कऽ कऽ आब मसाला बिल्कुल तैयार भऽ गेलैए। ऊपरसँ कनि हम एहिमे काटल प्याज आ कनिए काटल पुदीनाके पत्ता सेहो डालबै। तऽ एहिठमा हम कनि पुदीनाके पत्ता काटि कऽ ऊपरसँ डालि देबै आ कनि काटल प्याज डालि देलियैए। तऽ एहि तरहसँ जे छै से आलू मसाला बिल्कुल तैयार भऽ गेलै। आब हम देखै छियै डोके, जे हम आटा सानि कऽ सूजी सानि कऽ रखने रहियै, तऽ एकरा 20 मिनट रेस्ट केला भऽ गेलै। आब एकरा बढ़िआँसँ सानबै। एहिमे एकरा लचीलापन आबै लए, ई लसिगर बनबैके लेल, ई अखन देख रहल छी अहाँ, जेना जेना हम सानै छी तऽ ई कनि बिखरि रहल छै। तऽ एकरा लसिगर बनबैके लेल अहाँ एकरा पटकि पटकि कऽ सानियौ। जेना जेना पटकबै तेना तेना एहिके अन्दर लसि आबैत जेतै आ एहिमे लोच आबैत जेतै, बढ़िआँसँ ई लसिगर बनि जायत। तऽ एहि तरहसँ अहाँ 20सँ 25 बेर करीब एकरा एहिना पटकि पटकि कऽ सानियौ। मेन चीज इएह छै सूजीके गोलगप्पा बनाबैमे। तऽ एकरा एना कऽ कऽ पटकि पटकि कऽ अहाँ 20सँ 25 बेर जरूर एकरा पटकियौ, तखने एहिमे लैस आयत। तऽ देखियौ, अखन देख रहल छी कनि बिखरि रहल छै। तऽ एकरा सानि सानि कऽ हम अहिना पटकि पटकि कऽ 20सँ 25 बेर करीब पटकि पटकि कऽ एनाहिए सानबै एकरा, जब तक कि बिल्कुल लसिगर नहि भऽ जाय। तऽ एहिठमा देखियौ, आब जे छै से एकरा हम 20सँ 25 बेर करीब पटकि पटकि कऽ सानि लेलियैए। एहिठमा आब एहिमे जे छै से लोच आबि गेलैए, ई बिल्कुल लसिगर भऽ गेलैए। आब एहिठमा अहाँके हम देखाबै छी जे काफी मुलायम सेहो भऽ गेलैए। तऽ आब ई देखियौ, बिल्कुल सॉफ्ट, बिल्कुल मुलायम, बिल्कुल लसिगर ई बनि गेलैए। आब आटा जकाँ बिल्कुल डो तैयार भऽ गेलै एकरा। तऽ ई प्रोसेस केनाइ बहुत इम्पोर्टेंट छै। तऽ एहिठमा आब ई आटा बिल्कुल तैयार भऽ गेलैए। तऽ एकरा बड़का लम्बा रोल कऽ लिअ, पातर जकाँ, आ छोट छोट गोली तोड़ि लिअ, जतेक टा अहाँके गोलगप्पा बनेनाइ अइ। सभ गोलीके गोल गोल कऽ कऽ राखि लिअ एहि तरहसँ। आब एकरा बेलबै। तऽ बेलैके लेल एकटा चकला लऽ लिअ, चकला बेलनपर एकरा बेल दियौ। आब एक एकटा गोली लिअ, एहिमे परथन देबैके जरूरत नहि छै, एना बेला जायत। आब ओभल एकरा अण्डाकार जकाँ अहाँ गोली बना लिअ, आओर एनाहिए ओभल आकारके ई बेलेबो करै छी, अण्डा आकारके एहि तरहसँ अहाँके बेलायत। ई गोल नहि हेतै, ई जे छै से एहिना ओभल आकारके हेतै। लमोनवला बेल लिअ आ कोनो कॉटन क्लोथ्सपर एकरा रखने जाउ। सभटाके एके बेर अहाँ बेल लिअ बढ़िआँसँ। तऽ एहि तरहसँ अहाँ एकरा ओवल करैत एकरा लमोन जकाँ एकर गोलीके कऽ दियौ आ ओवल साइजके। सूजीके गोलगप्पा अहिना बनै छै। एना अहाँ गोलो बना सकै छी, एहन नहि छै, लेकिन नॉर्मली सूजीके गोलगप्पा जे छै से अहिना बनै छै। तैँ हम अहाँके अहिना एकर मोटाइ अहाँ देख लियौ, जेना सामान्य गोलगप्पा बनाबै छियै ओहिसँ कनि ई मोटगर रहतै, बेसी नहि लेकिन कनि मोटगर रहतै। आ एक रङ्ग कऽ कऽ अहाँ एकरा बेल लियौ। सब अंडाकार जकाँ ई बेलायत। तऽ गोलियो जे छै से अंडाकार बना लिअ आ एकर पूरियो जे छै से अंडाकार बना लिअ। तऽ देखियौ एहिठमा पूरा बेल लेलियै हम। 250 ग्राम सुज्जीमे 50टा गोलगप्पा बनिकऽ तैयार भेलैए। आब एकरा हम फ्राइ करबै। तऽ तेल अहाँ रिफाइंड ऑयल एते तेल लिअ जाहिमे ई डूबि सकै। आब एकरा बढ़िआँसँ तेलके पहिले गरम कऽ दियौ। धुआँ उठऽके चाही, बहुत नहि, हल्का हल्का धुआँ उठबाक छै। ओकर बाद गैसके अहाँ स्लो कऽ दियौ आ तब एक एक कऽ कऽ अहाँ गोलगप्पा डालने जइयौ। अहाँ देखबै कि बहुत नीकसँ ई फूलि जायत। देख रहल छियै केना फूलि रहल छै। बेसी नहि डालियौ, एक बेरमे 4 सँ 5टा 6टा, एहिसँ बेसी बिल्कुल नहि डालियौ। तऽ एहिठमा हम 5टा डाललियै। पाँचो गोलगप्पा जे छै से बढ़िआँसँ फूलि गेलैए। आब फुललाके बाद 1 मिनटके लेल अहाँ छोड़ि दियौ ताकि एकरा कलर चेंज भऽ जाय। आब ओकर बाद जहन 1 मिनट कलर चेंज भऽ जेतै तखन एकरा पलटि देबै दोसरो तरफसँ। चूँकि हल्का सुनहरला कलर, मतलब कि कनिक हल्का ब्राउन कलर जकाँ हेबाक चाही। तऽ देखियौ, एकरा पलटि देलियै यऽ एहिठमा, अहाँ देख सकै छियै। तऽ अखन जे छै से एहिमे अखन कलर नहि एलैए। अहाँ देख सकै छियै, एहिठमा कलर नहि एलैए। तऽ कनि हम एकरा आर सोन्हगर कऽ कऽ फ्राइ करबै। तऽ आब देखियौ, एहिमे बिल्कुल कलर आबि गेलैए। तऽ सभटाके निकालि कऽ एकटा टिश्यू पेपरके ऊपर एकरा राखि देबै ताकि एक्स्ट्रा तेल जे छै से एकर सोखि ले। आब चूँकि तेलके टेम्परेचर कम भऽ गेलैए, तऽ एक बेर कनि देर तेलके हाई फ्लेम कऽ कऽ एहिमे कनि धुआँ उठऽ दियौ। आ जहिना कनि धुआँ उठऽ लागत तऽ फेर गैसके कम कऽ कऽ फेर एक एक कऽ कऽ गोलगप्पा डालियौ। एहि ट्रिकके अहाँ जरूर फॉलो करू, तखने गोलगप्पा जे छै से बिल्कुल फूलल फूलल बनत। तऽ देखियौ, तेलके गरम केलाके बाद कम कऽ कऽ हम फेरसँ गोलगप्पाके डालि देलियै यऽ। एहिबेर 5के जगह हम 6 गोलगप्पा डालि रहल छियै। आब सब गोलगप्पा जे छै से ओहिना फुलि जेतै। अहाँ देख सकै छियै, सब गोलगप्पा बढ़िआँसँ फुललाके बाद एकरा पलटि दियौ ताकि दुनू तरफसँ ई कलर आबि जाय, एकर गोल्डन कलर। देखियौ, एहिठमा आब बिल्कुल ई छना गेलैए, तऽ गोल्डन कलर एहिमे आबि गेलै। तऽ सभटाके हम निकालि लेबै। देखियौ, ओही गोलगप्पामे एकरो राखि देबै। आब जे बचलाहा गोलगप्पा छै, सभके हम एके प्रोसेसमे छानबै। जहिना गोलगप्पा छना जेतै तऽ की होइ छै कि टेम्परेचर कम भऽ जाइ छै। तऽ कनि हाई फ्लेम कऽ कऽ तेलके बढ़िआँसँ गरम कऽ लियौ आ गैसके कम कऽ दियौ। ओकर बाद फेरसँ गोलगप्पा डालियौ। ओकर बाद एहिमे गोलगप्पा फ्राइ करियौ तऽ बढ़िआँसँ फूलत आ बढ़िआँसँ एहिमे कलर आबि जायत। तऽ अहाँ देख सकै छियै, गोलगप्पा जे छै से बढ़िआँसँ सभटा छना गेलैए। सब गोलगप्पाके एके प्रोसेसमे हम छानि लेलियै यऽ। एहिठमा 50टा गोलगप्पा करीब तैयार भेलैए 250 ग्राम सूजीमे। सब गोलगप्पाके ओही तरहसँ छानि लेलियै। तऽ देखियौ, सब गोलगप्पाके हम एहिठाम छानि लेलियै यऽ। अहाँ देख सकै छियै। देखियौ, गोलगप्पा कते बढ़िआँ फूलल फूलल, बिल्कुल क्रिस्पी तैयार भऽ चुकल छी। तऽ आब हम एहिमे सँ अहाँके एकटा गोलगप्पा तोड़ि कऽ देखाबै छी, कते क्रिस्पी छै। तऽ एहिठमा देखियौ, गोलगप्पा जे छै से बहुत क्रिस्पी, बहुत फूलल फूलल तैयार भेलैए। तऽ एहि तरहसँ बिल्कुल क्रिस्पी गोलगप्पा तैयार छै। आब एकरा खायके तरीका बताबै छी। तऽ बीचसँ एकरा भूर कऽ दियौ। बीचमे होल केलाके बाद एहिमे आलू मसाला डालि दियौ। एहिमे इमलीवला पानि भरि दियौ आ एकदम सीधे एकरा मुँहके अन्दर डालि लिअ। तऽ गोलगप्पा जे छै, खायके इएह तरीका छी। तऽ एकरा फटसँ अहाँ मुँहमे डालि दिअ आ बहुत नीक स्वादके साथ एकर आनन्द लिअ। आ सर्व करैके लेल जतेक गोलगप्पा अइ, ओकर बीचमे होल कऽ कऽ आलू भरि कऽ अहाँ प्लेटमे सजा दियौ आ एकटा बाटीमे जे छै से एकर पानि डालि दियौ। खायवला अपने खा लेता। तऽ पसन्द आबैत हुए तऽ लाइक शेयर जरूर करू।